अहाँके सीखऽके जहाँ तक बात कयल जाय, अहाँके मैथिली एकटा निर्देशकके रूपमे बेसी प्रभावित के केलक? सर, हम नाटक ओना पढ़ने छी बहुते, देखने जे से बहुत कम, लेकिन अपनो केने तऽ छी ने ओ अनुभव सब, चाहे मिनापके नाटक देखने हे हैब। जी। निर्देशक अथी सब जे मिनापके नाटक सब तऽ देखबे केलियै, ओहि सबसँ तऽ प्रभावित भेल। हम बच्चेसँ देखै छी ई सब। हँ, ओहि सबसँ भेबे केली, फेर अपनो जे है से केली तऽ ओहू सबसँ जैसे है ने मिला जुला के सब। अच्छा, मने तेहन प्रभावित नहि कर। एकटा हमरा याद अबैया जे रामानंद युवा क्लब जे एक दूटा नाटक केलकै, ओ कतौ इंडिया दिससँ अबै छलै ने ओ आदमी। जे ओ बहुत नीक। हँ, ओ हमरा प्रभावित शेखर जी, केलक। हँ, शेखर जी। शेखर जी, चंद्रशेखर। अहाँके चंद्रशेखर जी नाम रहै? पी चंद्रशेखर जी, हँ। जी। बहुत टैलेंटेड, क्वालिफाइड आदमी। हमरा बहुत बहुत प्रभावित केलक। टैलेंटेड, हँ। और ओ तऽ थिएटर के ओ मतलब सारा चीज जानै छै टोटल। जी। जी। अच्छा, लेखक के रूप में मैथिली में के अहाँके बेसी टच केलक? देखियौ, मलंगिया सर तऽ अपना जगह एकदम छथिन। हँ, ओ तऽ सम्मान छथिन हुनका विषय में बात नहि छै। मलंगिया सबके छोड़ि के लोक बात करै छै। जी। अवधेश सर बहुत नीक लिखै छथिन। जी, एकदम एकदम। आ हमरो मन के बात अपने। अवधेश सर बहुत नीक लिखै छथिन। आब तऽ ओ सिचुएशने ओहन नहि अथी भऽ रहल अइ, एहन समये चलि आयल जे नहि करऽ पाबि रहल छी हमसब, नहि तऽ हुनकर नाटक कऽ के बहुत, आ ओहोमे जे अगर शेखर जी आबिके करा दै तऽ ई अपने आपमे जे छै से साथ मे सत्य आर बहुत छै। दर्शकवृंद, बी एन पटेल जी तऽ अपने लेखक छथि, लेकिन एकर बावजूद कहलखिन हेँ जे महेंद्र मलंगिया सरके तऽ छोड़िके लोक बात करै छै, ओ सबसँ ऊपर छथिन, लेकिन ताहिके बाद हिनका प्रभावित केलकैए अवधेश पोखरेलके। स्वयं ई लेखक भेलाके बावजूद कहै छथिन। इएह छै अपना सबके परम्परा जे एक व्यक्ति दोसरके सम्मान करै छै। आ हमरा होइए जे यदि अवधेश पोखरेल जी सब पूछल जाय तऽ कहतै हँ, बी एन पटेल जीके गीत बड़ा बेजोड़ छै, नाटक बहुत बड़का छै, अभिनय बड़का छै। इहे परम्पराके आवश्यकता छै। एखन नया पीढ़ीमे एकर अभाव देखल गेलै, जाहिठाम चिन्ताके विषय भऽ रहल छै।